गाछी के आम सब टी तोड़ि लेलक हन बेचबा दाही सब आ बेचबा खोकी सब। कहलिए भैंसुर। हाँ बाबू। ई कते नीक छथिन ने, कते नीक। कह तऽ हम भाबो लगबे से हमरा कते मानदर करे है। हे गे हमारा से लड़ै छथु घरी घरी आ सुनि ले गे मौगी चुल्हा लागे जरी। तू जे चबा के ऊपरे ऊपरे कह के आम खिया दिया पोल्हा लिए से कहियो ने कखनो चाबे त लोक भागि जेबो। कहियो ने बाप के लोक कखनो भागि सकै। बाप के अलुआ के अलुआ करै छै। ई बुनी के समय में बड किच किच देखै छ, पानि बुनी जब भऽ जाय, बारिश तारिश भऽ जाय है तऽ एम्हर किच किच ओम्हर किच किच, अंगना में किच किच, घर में किच किच, हर जगह कादो कादो थाल थाल। देखत ई अंगना में जेना लगै है गंगा जमुना बहि रहल है के आँय, एहन कोनो भेल ग? कतबो भरा दै छै मिट्टी लेकिन नहि दलहा जेबे करे। गे दैया गे दैया ई देख आइयो जाबे हम बर्तन माज के अयली तब अहाँ खाना बना के खा रहल छियै। तो तोरा की बुझा छौ गे? तोरा की बुझा छौ? अहाँ खा रहल छी हम नहि। आँय अहाँके कहऽ के मतलब की या? अपना खेले तऽ अपने, अपना बनल तऽ अपने खेबै। हे गे हमारा से लड़ै छथु घरी घरी आ सुनि ले गे मौगी चुल्हा लागे जरी। हे गे सुनि ले गे मौगी चुल्हा लागे जरी। गे दाय गे दाय, अहाँके कहऽ के मतलब की या? हमर चूल्हा के जरतै, अहाँके चूल्हा के जरतै? हाँ। ओ, एहि दुआरे कि तू हाँ। घड़ी घड़ी हमरा से लड़ैत रहै छै। कुछ कहै छै छोटो बात खातिर हमरा से झगड़ा कऽ लै छै, ताहि दुआरे तोरा से हमरा पटै नहि यऽ। तूहो अपन अलगे बना ले, अच्छा। हमरो अलगे बना ले। यानी कि हमरा साथे झगड़ा होय है, लड़ाई होय है, तै ला अहाँ खाना अलगे बना के खैबै? बना के खेबै ने। अहाँ जे खाना अलगे बना के खेबै तऽ फिर हम कतऽ खेबै? हम कोन से ले जेबै कहबै देवरा के माँ के? आँय? ये, से बात तऽ तू नहि बुझबिही। हाँ? तोरा तऽ अपना आप के बड़ गुमान छलो, बड़ ऐंठी छलो। आँय, कहै छली मर्दाबा जे हम कऽ के दै छियौ तें गिलबो करै छै। आँय, आइ देखी, आइ तू नहि बना के देली तऽ हम अपने से बनेलियै आ सोनेलियै आ देखी खा रहल छियै। अच्छा। खाइ छियै कि नहि खाइ छियै? आँय? ओ, यानी कि अहाँ के कहऽ के मतलब हम कमा के लबै छी तऽ हम अपने से बना के खायब। हाँ। आँय? तऽ अहाँ के कहऽ के मतलब कि मौगी तोहो कमो आ तोहो खो? हाँ, तऽ तू यहाँ ने कहै छली। अच्छा। तू यहाँ ने कहै छली मर्दाबा तोरा बस के बात नहि छौ, तोरा से कुछ नहि होइ हौ। आँय? ओ। ले देखी आब बात करैया हमरा ने। तऽ ठीक छै, अगर अहाँ के मन में यह है कि हमहूँ कमाऊ हमहूँ खाऊ तऽ कोई बात नहीं, हमहूँ कमेबै, अपन कमाई अपने खेबै। हाँ, ओ। ऐसा हमहूँ काज करऽ जेबै। जे तोरा के काज देतौ गे? के काम काज करे ला देतौ? अच्छा। गे एतऽ तऽ मर्दाबा के तऽ काज भेटबे नहि करै छै आ मौगी के काज भेटतै। हे कान खोल के सुन लिअ, मौगी के एक रंग के काज होइ छै, कोनो काज कऽ के खा लेतै, बुझलियै ने? जब अपने तक- आप पर तऽ गुमान नहि करू कि हमही मर छी तऽ हमही कमा के देबै तऽ मौगी के पेट भरतै। हमहूँ जाइ से देखियौ अपने कमेबै अपने खेबै। हाँ जो जो। हाँ हाँ जाइ छियै लेना देखै पेट छियौ भरतै। तोरा कतऽ काज भेटै हौ, जो। बड़ा गुमान छै, बड़ा गुमान। थल थल कऽ के जे गेल, थल थल कऽ के काज करे ला गेल। देख बाप रे बाप, मौगी के काज मिले है। जो हमहूँ देखै छियौ कोना तू काम कऽ के आबै छै आ कधऽ के खाइ छै, देखै छियौ हम। हमरा गाछी के आम सब चीज तोड़ि लेलक हन, बेचबा दाही सब आ बेचबा खोकी सब, सब चीज तोड़ि लेलक हन। आ जहिया पकड़ा गेलै तहिया तऽ अपना काग हाथ छोड़ा देबै। आ तोहबै के जे आम बचल छलै से अपने हम चढ़ि के आ तोड़लहुँ हन। आ चोरनिया सब तऽ इएह खोजैत रहै छै। की भेल यै, कानै छी? आँय, की भेल? करू नहि तऽ की करू? की भेल करू बताउ भैया? ने। कहलिए कि हाँ। एगो बात हिनका से पूछिए। पूछू ना। स्टेशन पर ट्रेन कते बजे हेतै? स्टेशन पर? हाँ, किया कि जाके स्टेशन पर ट्रेन में कटि के मर जाब हम, मर जाब। ई की बाजै छै सब मरि जाब? की भेल से? हमर घर वाला हाँ। हमरा मारैया पीटैया, खाइला नहीं दैया। मारैया पीटैया, खाइयो सब ला नहीं दैया? बाप रे बाप, एहन घर जब खैबे नहीं करब, घरे वाला रखे ला तैयार नहीं तऽ केकरा पर जियब? केकरा कभी दू वक्त के रोटी दे? ई तऽ सहिए बात कहै छियै, एहन एना करै छै उछन्नर तब तऽ सहिए में रहै के मोन नहीं होइत। ताहि दुआरे कहली भैया ट्रेन के टाइम बता दो तो हम जाके स्टेशन पर कट कट ट्रेन में से मर किया जाब। करि जाब? अहाँके हम मदद करब, अहाँ जे खेबै से हम खियाब अहाँके। ई हमरा खिएथिन। हाँ, हमरो शादी नहीं भेल ये। लेकिन फिर भी हिनका घरे जेबै तऽ लोग सब की कहते, क्या कि रिश्ता में तऽ ई भैंसुर लगथिन ना, लोग सब की कहते केहन लोभी मौगी भैंसुर जरे रहे है ना ओना 10 गो अफवाह लोग ए उड़ा दोस देते। को दोसर के बात सुनबै तऽ तहन तऽ अथिए भऽ जायत। चलू ना घर पर आम खायब, जते खायब तते। आम? हाँ। आ हम खेबै आम? हाँ, तऽ की हेतै? आ हमरा आम देथिन खाइ लए? हाँ, अहाँके हम देब आम। चलू ने, अपने गाछ के आम छै, अपने गाछ के। चलू। हाँ, आम तो बड़ नीक पीरे पीरे पकले पकले है। एकदम पाकल। चल जाइ छी। पाकल। ए, आ! की भेलै? देखो, के माय की नहि सम्हरै छै। उठबो लगलियै से गिर गेलै। अच्छा, कोई बात नहीं, चलो सुनो, हम लऽ चलै छी उठा कऽ लाबथी। लेकिन बड़ सुंदर आम अपने गाछी में का हाँ, छै। बिज्जू आम छै। अच्छा। ई आम बड़ मीठ लागै छै। अच्छा, कोई बात नहीं, लाबथी, लऽ चलै छी, हमे उठा कऽ लऽ चलै छियनि। किया? ठीक छै, ठीक छै। हिनका घर रहबै तऽ हिनका हिनका कोई दिक्कत तऽ नहि ने? हमरा नहि यऽ कमी कोनो चीज के, सब चीज भगवान दया से भरपूर यऽ। तऽ चलो। चलू। चलो तऽ। कानै छली तऽ हमरा बड़ दया लागै छलै। आब नहि कनबै। केताय केताय, बड़ नीक। जाइ छी एहि भैंसुरके घरे रहबै, काम काज कऽ देबै आ एकरे ओतऽ आम खायब, खाना पीना सब कुछ खायब। रहतै मर्दवा, मर्दवाके की लगलै कि हम घुरि कऽ ओकरा पास जेबै, ओकरा प्यार पर मे गिरबै? अरे प्यार पर तऽ गिरऽ पड़तै ओकरा और ओ हमरा प्यार पर। बुझाता ऊपरे ऊपरे कऽ के चलि गेलै घर से, आ कतऽ चलि गेलै नहि चलि गेलै कोनो पता नहि चलै छै। आँय, ई मौगी के, ई मौगी तऽ कहियो नहि सुधरत। आँय, अरे अपने घर में बना सुना के खैते से नहि। ये की यौ? भौजी। हाँ। कहलहुँ कि हमरा कनिया के देखलियै हन? यौ, की कहै छी? एम्हर आउ, एम्हर आउ, सुखल नहि आउ। की कहै छै, बारिश भऽ गेलै हन। कहलहुँ, हाँ। अहाँके मौगी तऽ जुग जीत गेल यौ। जुग जीत गेलै? हाँ। मारा बाई, की आइ- भेलै? आइयो झूना लाल तऽ भैंसुर लगतै। हाँ। तऽ एको रति अहाँके मौगी के लाज शरम नहि होइ है? आइयो छुछुआल घुरै है, आंगने आंगने जाके आम खाइ है। भैंसुर के घर पर आम जे खाइ है से नीक लागै अहाँके? अरे बाई, झूना लालबा भैया ओतऽ आम खाय है मौगी? यौ, अहाँ तऽ मौगी के खुला छूट देले छी। हमरा सबके साँय नहीं है? हमर सबके साँय केना मुट्ठी में रखले है। अहाँके बहुत अहाँ से फालतू यऽ, ताहि दुआरे छिछियाल घुरै है। अगर आबो ने मौगी के सुधारबै ने तऽ मौगी एनाही तऽ करत, एनाही अहाँके वैल्यू नहि बहिनी करत। मन तऽ होइया कि एगो फट्टा लऽ जाके पूरा पीठी फाड़ि दियै ओहि मौगी के। खाली बोले से नहीं होई है। की कहू? फट्ठा उठाओ आ फट्ठा से 10 फट्ठा दियौ मौगी के, तब देखबै मौगी अहाँके नहीं सुधरि गेल। एक नंबर के बेकहल भऽ गेल भौजी, की बताबू। कान नहीं कान, घर के घाटी पर घर हंसी, अपना घर के घाटी को घाटी केकरा जाओ बतबै ले? आ जेकरो कहबै सेहो दुसबे करत, हंसबे दुसबे करत। कहतै ताहि के कि चलते घर के कतौ शिकायत बाजै नहि करै छी। है। आँय, आइये भौजी, हमरा से हर हमेशा सब तीन जगह झगड़ा लड़ाई करैत रहत। आँय, आ उएह झगड़ा लड़ाई के कारण से हम अपन अलगे बना के भनसा भात कऽ कऽ आ खा लेलहुँ। मौगी एलै, देखलकै से मर्दबा आइ अपने बना के केलक। हाँ। ओकरो कहलियै तूहो अलगे बना के खो, चूल्हा अलग अलग जरा। आँय, आँय। जब हमरा से पटाइने नहि चलतौ तऽ अपन अलग अलग चूल्हा जरेतै ने ये। ई मौगी अहाँके ने बहक के चूर भऽ गेल यऽ। एकरा जाले नहि सुधारबै तऽ अहाँके मौगी एनते एन करत, आ एनाही से करत। कहलियै आ से देखियौ सुनि लेलक आ छमकि के कहलकै जाइ छी काम काज कऽ के आ रुपैआ कमा के तब अलगे बाप बना रे के खेबै। बाप, आँय, आ से रुपैआ देखियौ कमाय जाइ है। अहाँके मुँह से सुनि रहल छी, आब झुनलवा के ओतऽ एखन आम खाइ। आँय, एको रति अहाँके आ बहु जे कि ओ भैंसुर लगतै आ ओकरा ओतऽ है। एको रति तऽ बहु लगबे नहि करे है कि से पुतहु है कि गाँव के बेटी है, जेना बुझाय कि बेटी नहि छट छट बस करे तेना भौजी, करे बस। है। अखनते हम जाइ छी आ झुनलवा के सबसे पहिले गेन फाड़बे साला के। ओकरा की ई मजाल जे हमरा बहू के सठिए रहत? आँय, जाओ भौजी जाओ। ठीक है, हम जाइ अखनते छी। हम जाइ छी, हम देखा दै छी। अपन छलियै ताहि दुआरे समझैली बुझौली, एना आइ के डेट में के केकरा समझाबै है। कते मीठ आम छै, गे दैया, गे दैया। मीठ खूब या कि ना? मन भरि गेल हमरा आम खा खा कऽ। ए, और खाउ ने। कहलियै भैंसुर। हाँ बाबू। ई कते नीक छथिन ने, कते नीक। कहत हम भाबो लगबै से हमरा कते मानदर करे है। अगर अहिला अपन कन्या रहती तऽ ओकरा तऽ और तरहथी पर मे रखते, तरहथी पर। हम तऽ कहै छियै कि हे भगवान, एहने स्या कहै के से से वाला पैर होइ के खाली कुछो आइन धन के न दै है मारा चाहे हमरा घर से भगाबे चाहे कोई बात किछो न दै आइन के कुछो न रहते तो हम ओते न रहती कि इनका पास में की करती है ए हम तो सब चीज देब खाइ ला अब जे कोनो खेबै बात से। नहीं अब अतः एलियै ना तऽ आब अतै रहबै हिनका कोई दिक्कत तऽ नहि ने छै ने भैंसुर नहीं नहीं हमरा नहीं है दिक्कत कोनो दिक्कत नहीं बाप वएह कहि देलियनि भैंसुर कि आम आओर खैथिन तऽ खात ना हम खाइते छियै हूँ लेकिन बड़ मीठ छै गछपक्कू नहि ई तते मीठ छै से चोभैत मोन होइते चुभते रहू पेट भरि गेलै लेकिन लगै नहि कि मन भरले राति में रोटी बना देबन हाँ, आम रोटी खा लियथिन के नहीं नहीं सब्जियो हवा चाही सब रंग के हवा चाही अच्छा ठीक छै हम ही बना देबै रोटी जेना और कनि और लऽ लिअ ने खाइते छी खाइते छियै खा लिअ ने कनि और खा लिअ ने खाइते छियै इहो खाथुन ए, अया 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 ई नहीं ई आम या पागल ई लऽ लिअ ने कते माने ला ले, के ला ले, तैया ला के ले। तैया हे भगवान हमरा आरके घर वाला जेहन रहतै तऽ सामने में बैठा के हरदम हम पूजा करती हरदम कऽ लिअ ने हौरे जेतै साथ आँय हौरे जेतै केहन बात कहै छी तऽ भैंसुर लगथिन ने तऽ की भऽ जेतै तऽ अरे भैंसुर तऽ भैंसुर होइ छै हिनका से शादी केना कर सकै छै ई। हँ अगर हिनकर मतलब भाय से नहि रहतै भेल तऽ जाकऽ सोचि सकै छलियै हन लेकिन भऽ गेलै पहिले हमर कपार फुटि गेल तऽ की करू कहाँ गेल अरे तोरी बहिन या देखहा देखहा कलयुग के परको आँय भाबो भैंसुर देखा के एक चठन कना आम चोबि रहल छै आँय गे गे मौगी बेलजिया गे गे बेशर्मी आँय तू एतऽ बैठ के खाइ छै आम आ चारू बगल हम छी बदनाम आँय हमरा लोक सब कहैया तोहर देखी कनिया भैंसुर लगतै झूना लाल आ तकरा अंगना में आम खा रहल हूँ गई मैं गई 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 ए, और नहीं मारिए, ए। हाय तू के कथी? तोरा ये कोरा लाज शर्म नहीं कथी? हम- तोरा शर्म हो हमरा कथी के लाज हम भगा दिया कोई भूखे मरे हे! तो हम भगा दिया तू भगा नहीं देबक तो केना हम भगा दिए तोर भाभो लगता तू भैंसुर लगबा को तो लगतै तऽ की खाइ ला दऽ देली तऽ की? भाभो भैंसुर के पवित्र रिश्ता हो छै हाय ए। भाभो के भैंसुर तऽ हट के एक लगा रहे के चाहिए हाय आ एना जे सठिया के याम सठिया के छलिया भैया छले अत हम छले अत आय गई केतनो रही एतऽ एतऽ लेकिन देखा के खाइ छली कि नहीं हां खाइ जन ता आय देखा देखा के खेब त कथि मुंह से छीन लेतै सुधा फाड़ देबो हम हमरा हे ना तो लगा के कऽ सकै सात छी दिन खातिर बियाह कऽ के रह जेबै इएह घर में हां तोरी बहिन सुन हमरा लो छोड़ि दे हां छोड़ के बियाह कऽ भैंसुर जा रे अरे भाई और की और बढ़िया की हाँ। ओ काज जे रे छै की राख दी ओ काज छोपले तू तऽ बात ओ काज छोपले राखै है छै बेला जाने तऽ एगो आम ने खाइ बनाइ होइ छै खेबाइ तबे शर्म राखै विचार नहि होइ छै हाय कथी के हमरा लगतै अपना हाँ, बियाह देखिए, हमर भैंसुर के भेलै सर- नहि फिर देख फिर देख गई मैं गई हमर तू तू पहिले हट ये गई अब तो बात ने को सकै अब छी चल चल तू नहीं जेबे चल नहीं तू जेबे आइ। केला जोन हलवे बना के खोक ना अपने कतो खाब तू केना करे छली मनसा कहि के हैं गे मौगी छै नहीं खा सकबे नहीं पेट भरता भरा छै अपन पेट ना ये भाग ना तू ये भरा पहिले कथी नहीं देखे देखे नहीं हो भैया नहीं देखी जे गलती भेलो से माफ कऽ दे हमरा कान पकड़ै छियौ आइ तारीख के बाद नहि दुनू गोटा झगड़ा झाँटी करब आ नहि अलग अलग चूल्हा फूके अच्छा। आ नहि अलग अलग खाना बनतै ओ जे भेलै से भेलै तू जे घर से भागि गेल छलै हां बुझी हम तऽ हम तऽ लाइन पर आबि गेलै आब आबि गेलै लाइन पर आँय एके दिन में कौआ काठी जगह खा के बैसल चलो अब वो लागे चल घर आंगन आय, रे हम मनसा। सोचे चलो अगर कतौ चल जेते तो हम कतौ भग नहीं रहब पूरा पूरा गांव छान मारलो खोजे में अच्छा उ तो शुक्र मनाई बमापुर वाली भौजी के आय, जे उ बेचारी सबटा बात कहलक तब हम ओतऽ तक पहुँचलहुँ आय, ओ आ तू केहन भऽ गेल कतबो कमा खटा के आनि के रखबे ना तऽ मौगी बिना घर नहीं चले वाला है पहिले कह दै छियै बड गुमान रहे कि कमा करे छी तऽ अपने बनाइयो के खा लेबै देखी आ गुमान टूटल दुनू ना गोटा तालमेल बना के रखबी ने तऽ बढ़िया जकाँ घर चलतै बुझले नहि तू हमरा से झगड़ा करिया नहि हम तोरा से झगड़ा करबो कान पकड़ै छौ आइ आइ तारीख के बाद हम तोरा कुछ कहबो नहिए करबो ओ तऽ दू गोटा के एहि दुआरे मारि देलियौ कियाकि ओ भैंसुर लगतौ आ तू भावो लगबिही आँय आ तब ओकरा लग बैस के खाइ छली ताहिसँ पित्त हमरा आबि गेल। अच्छा। पिता के मारि बैठलियो। हमहूँ बुझै छी भैंसो रख गए हटि के छलियै हम दू डेग। ओ हटि के छलै। हाँ। नहि ने कखनो। नहि। आ उ नहि ने तोरा आम खुएल को अपना। नहि। चल चल आब चल। हे ओनाहिते रहबा बेसरमा, ओनाहिते आम के चोभा लगबै। बुझाइए कि एकरा दुनू सेबो में झगड़ा भेलै तऽ हमरा बहू के हफियाबै लए चलक, हमरा बहू के। ओ भाई भागला कि नहि? आइ तारीख के बाद हमरा बहू के कुछ कहला तकर बाद देखा देबऽ। चल। खक बहिन जबरदस्ती नहि रहै छलै तब घीच घाचि के लऽ गेल। बहुके रखनाइ बड कठिन होइ छै। एनाहिते ने बहु रहै छै चार मार खाय, ओहि पीछे अपने खाय आ नहि खाय, मगर बहुके मेंटेनेंस केनाइ बड़ी कठिन छै एखुनका युगमे। सीधे कमा कऽ आबि गेल आ कनि पी लगा जा तऽ भऽ गेलै, ओहि सब पर केना रहतौ? ओहिसँ बेसी मानऽ पड़ै छै, नशे पर नहि होइ छै अथी से मानि लेतै। देखलियै दर्शक बन्धु, एखुनका युगमे घरवाली सम्हरै नहि छै आ तब एहि घरवाली के दोसर जगह चलि जाइ छै खाय ताय लए। भाबो लग जे आयल गेल छली आँय से हेबाक चाही। एगो खेनाइ नहि जुड़ै छै घरवालीके देनाइ। बॉर्लिंग आ लिपस्टिक सब कतऽसँ देल पार लगतै? जकरा खेनाइ नहि देल पार लागै छै से ओ सब बॉर्लिंग एगलिंग कतऽसँ देनाइ? आ चूड़ी सब ओकर साड़ी ताड़ी देनाइ आ से नहि पार लगलै देनाइ। तब भाबो लग जाके आ तब एहिके हमहूँ खिएलियै एकरा।